हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। तऽ एहि वीडियोमे जानब अहाँसभ तुषारी पाबनिके विधि विधान आओर ओकर मंत्र। तऽ ई तुषारी पाबनि कुमारि कन्या पूजै छथि। ओहू पाबनिके से शुरुआत साँझ पाबनि दिनसँ होइए, जेना नव विवाहिता साँझ पाबनि पूजै छथि ओही दिनसँ ई तुषारी पाबनिके जे कुमारि कन्या पूजै छथि तऽ शुरुआत करै छथि। आओर साँझ पाबनि तऽ एक साल चलैए, पूजैत रहै छथि साँझके। आओर ई पाबनि माघक संक्रान्तिसँ शुरू होइए आ फागुनके संक्रान्ति दिन ई सौंपल जाइए। आ जेना साँझ जे पूजै छथि तऽ साँझके पूजै छथि, आ ई जे पूजै छथि तुषारी तऽ भोरबामे उठिकऽ कौआ डोकैसँ पहिले ई पूजल जाइ छै। तऽ हमरा बहुत रास कमेंट आयल जे अहाँ एहि तुषारीके मंत्र कहियौ। हम बताबी अहाँ सबके जे ई पाबनि अपन मिथिलामे सब गाममे नहि होइए, कतहु होइए कतहु नहि होइए। तऽ हमरा नैहर आओर सासुर ई दुनू ठाम कतहु नहि होइए। हमरा सबके कुमारी गौरी पूजल जाइए विवाहसँ पहिले। जे हम गौरीके मंत्रमे अहाँ सबके बतेने छी, जे बहुत रास अहाँ सब हमरा कमेंट केने छलहुँ हँ जे गौरी मंत्र कहू, तऽ ओहिमे हम अहाँ सबके बतेने छी। तऽ हमरा सब दिस ई होइए। तखन हमरा एहि मंत्र लेल बहुत कमेंट आयल तऽ हम, लेकिन ई मामा गाममे हमरा होइए से हमरा पता छल, हम देखने छलहुँ हँ, लेकिन हमरा सबके नैहरमे नहि होइए तऽ हम नहि पूजने छी। तऽ अहीं सब हमरा कहलहुँ जे नहि एहि मंत्रके अहाँ वीडियो बना दिअ। एकटा ऑडियंस हमरा कहलथि जे एहिपर दीदी वीडियो अहाँ बना दिअ मंत्रके, तऽ हम वीडियो बनाबऽ जा रहल छी। तऽ अहाँ सब सुनू। ई तुषारीके 3 दिशामे पूजल जाइए, साँझ पाबनि 2 दिशामे, ई 3 दिशामे। तऽ अहाँ सब सुनू ई मंत्र। ई मंत्र भऽ गेल पूरब दिशाके। तुष तुषारी जन्म तिहारी जटाधारी माय गौरी बाप महादेव हुनक बेटी हम रानी, आँचर तर से 5 ब्राह्मणक घर हम बेन पर सब गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल उत्तर दिशाके मंत्र। अत्थर पूजू पत्थर पूजू पूजू रे तुषारी जन्म तिहारी जटाधारी माय गौरी बाप महादेव हुनकर बेटी हम रानी, आँचर तर से 5 ब्राह्मणक घर बेन पर सब गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल दक्षिण दिशाके मंत्र। हाट पूजू घाट पूजू पूजू रे तुषारी पूजू रे तुषारी जन्म तिहारी जटाधारी माय गौरी बाप महादेव हुनकर बेटी हम रानी, आँचर तर से ब्राह्मणक घर 5 आँचर तर से 5 ब्राह्मणक घर हम बेन पर सब गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई तीनू मंत्र भऽ गेल। आओर हमरा बहुत खुशी लगैए हमरा जखन अहाँ सब एहि तरहके कमेंट करै छी, तऽ हम बहुत खुशीके संग बताबऽ जा रहल छी जे हम गौरी मंत्र जे कहने छलहुँ सार्वजनिक नहि कयल जाइ छै, अहाँ सब हमरा पर्सनल मैसेज करू। तऽ इंस्टाग्राम पर तऽ हम हजारो टा लड़की आओर महिलाके मंत्र देलियनि हँ, तऽ बहुत खुशी भेल, चलू एतेक गोटा लग हमर मंत्र पहुँचलनि। आओर फेसबुक पर सेहो हम रोज 150 टाके कमेंटके जरूर हम जवाब एहि मंत्रके माध्यमसँ दै छियनि।